नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। अंजय संग हम ब्रह्मानंद शाह सुनल जाओ समाचार। एखुनक मुख्य समाचार। डेढ़ महीना में भट्टराई नेतृत्व सरकार शांति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचौलक त ई सहमति के सरकार हाथ एमाले संसदीय दल के नेता प्रमुख सचेतक आचार्य के कहब। कतेको माओवादी नेता सब सरकारी गाड़ी पर चढ़ रहल स्वतंत्र सभासद बबन सिंह के आरोप। 3 महीना अग्नि परीक्षा रहल माओवादी अध्यक्ष प्रचण्ड कहब। जनकपुर ढलकेबर सड़क खण्ड में अबेर रात भेल मोटरसाइकिल दुर्घटना में एक गोटे के मृत्यु आ चरमपंथी संगठन अलकायदा के 3 टा वरिष्ठ सदस्य गिरफ्तार। अब समाचार विस्तार में। धनुषा ढलकेवर जनकपुर सड़क खंड अंतर्गत भेल मोटरसाइकिल दुर्घटना में एक गोटे के मृत्यु भेल अछि। ढलकेवर जनकपुर सड़क खंड अंतर्गत विश्वकर्मा नवटा झीज लग रहल हदरा चौक पर आई रात भेल ई मोटरसाइकिल दुर्घटना में मोहतरीक सदर मुकाम जलेश्वर वार्ड नंबर 4 के लगभग 40-45 वर्षीय बैजनाथ शाह के मृत्यु भेल समाचार प्राप्त भेल अछि। ढलकेवर से जनकपुर दिस आबि रहल ज 3 प 2102 नंबर के मोटरसाइकिल हदरा चौक पर मरम्मत के लेल रोकि कर राखल ना 4 ख 2200 नंबरक ट्रक में ठक्कर मारने सहयोगी अनिल ठाकुर जनतब देलनि अछि। मृतक शाह के जनकपुर अंचल अस्पताल में पोस्टमार्टम के लेल आनल गेल अछि। नेकपा एमाले संसदीय दलक प्रमुख सचेतक भीम प्रसाद आचार्य सरकारक प्रतिबद्धता अनुसार 1.5 महीना में शांति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचाब सकत प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई नेतृत्वक सरकार राष्ट्रीय सहमति बनत बतौलनि अछि। आइ राजधानी में आयोजित एक कार्यक्रम में नेता आचार्य प्रधानमंत्री भट्टराई शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाब सकत एमाले या कांग्रेस समेत सरकार में सहभागी हात बतौलनि। लड़ाकू के संख्या, मोडालिटी, दर्जा निर्धारण, पुनर्स्थापना पैकेज सहितक विषय में सहमति भ शांति प्रक्रिया के काज आगू नहीं बढ़त है प्रगति भेल नहीं मानल जात हुनक कहब छलनि। चाबी बुझाव के काज सकारात्मक होइतो ओ शांति प्रक्रिया में उल्लेख्य प्रगति नहीं भेल हुनक दावी छलनि। 1.5 महीना में शांति प्रक्रिया के निष्कर्ष लागत बाकी 1.5 महीना में संविधानक पहिल एकीकृत मस्यौदा आव के दावी करैत हो ओकर बाद संविधान सभा के म्याद किस्त थपियो क संविधान जारी कर सक के बतौलनि। ओ राज्य के पुनर्संरचना के लेल विज्ञ सभक टोली में सहमति होइतो संविधान लेखन के काज आगू बढ़त विश्वास व्यक्त कयलनि। पूर्वांचल विश्वविद्यालय संबद्ध इंजीनियरिंग कैंपस सब मापदंड विपरीत अनियमित तरीका से शुल्क वृद्धि केने कहैत अनेरा सोबियू अनिश्चितकालीन तालाबंदी करऽ के घोषणा केलक अछि। अनेरा सोबियू आई अपने कार्यालय में पत्रकार सम्मेलन के आयोजन क इंजीनियरिंग पढ़ाई होबय वाला पूर्वांचल विश्वविद्यालय में अनियमित ढंग से 50,000 से 1 लाख धरि शुल्क वृद्धि केने कहैत या भादव 21 गते से अनिश्चितकालीन तालाबंदी कयल जायत जनौलक अछि। विश्वविद्यालय अनियमित तरीका से प्रवेश परीक्षा लेला से रद्द क पुनर्परीक्षा लेबक के मापदंड विपरीत निर्धारण केने शुल्क वृद्धि तत्काल खारिज क शुल्क निर्धारण आयोग मार्फत शुल्क निर्धारण कर के छात्रवृत्ति के संबंध में अनेरा सोबियू आ पूर्वांचल विश्वविद्यालय बीच भेल सहमति के पूर्ण कार्यान्वयन कर के मांग कयलक अछि। विश्वविद्यालय में प्रवेश परीक्षा में नकली परीक्षार्थी के शामिल करा क परीक्षा देवल लगाव के राजनीतिक दलक भातृ संगठन के परीक्षा में गार्ड राखि क प्रवेश पत्र परीक्षण कर जेहन काज केने कहैत अनेरा सोबियू विरोध कयलक अछि। अनेरा सोबियू के अध्यक्ष माधव डुंगेल शिक्षा जेहन संवेदनशील क्षेत्र में नकली विद्यार्थी के परीक्षा में शामिल कराव जेहन काज क क पूर्वांचल विश्वविद्यालय के शैक्षिक संस्था से बेसी भ्रष्टाचार कर के अखाड़ा बनौने आरोप लगौलनि। भारतीय जनता दल यूनाइटेड के महासचिव केसी त्यागी नेपालक प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई आ एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड के नयाँ दिल्ली में स्वागत कर भारत औगता रहल बतौलनि अछि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आई राजधानी में आयोजना केने साक्षात्कार में महासचिव त्यागी डाक्टर बाबूराम भट्टराई के नेतृत्व प्रति भारत सरकार, राजनीतिक पार्टी आ नागरिक समाज बहुत आशावादी रहल कहैत भट्टराई नेतृत्व में नेपालक शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण कार्य निष्कर्ष में पहुंचा में विश्वास व्यक्त कयलनि। ओ आन देश सँ भारत नेपाल के महत्व दऽ रहल कहैत अपना सभक नेपाल भ्रमण के कोनो मिशन नहि भेल आ नेपालक समस्या समाधान कर नेपाली जनता आ दल सब सक्षम रहल समेत स्पष्ट कयलनि। स्वतंत्र सभासद बबन सिंह माओवादी के नेता सब सयो चोरी के गाड़ी चढ़ रहल आ ओकर कर नहि तिरने आ दर्ता सेहो नहि करौने कहैत सदन के ध्यानाकर्षण करौलनि अछि। व्यवस्थापिका संसद के बैसार शुरू होइते आइ सभासद सिंह गृहमंत्री कपिल वस्तु जिला के प्रहरी उपरीक्षक के अपराधी छोड़ऽ के लेल दबाव देने सेहो उल्लेख केलनि। बैसार में सार्वजनिक लेखा समितिक सभापति रामकृष्ण यादव सार्वजनिक लेखा समिति के तेसर प्रतिवेदन सदन समक्ष पेश केलनि। सभामुख सुभाष चंद्र नेवांग मंत्री परिषद गठन संबंधी प्रधानमंत्री तथा मंत्री परिषदक कार्यालय से प्राप्त पत्र पढ़ कऽ सुनौलनि। संसद के अगिला बैसार भादव 26 गते सोमदिन 11 बजे बैसत बताओल गेल अछि। धनसाक रूपैठ बेली में 49 रेड क्रॉस दिवसक अवसर में आइ रक्तदान सम्पन्न भेल अछि। श्री राष्ट्रीय महावीर रूपैठ बेली के आयोजना में सम्पन्न रक्तदान कार्यक्रम में 19 गोटे रक्तदान केने छलथि। रक्तदान करऽ सब में युगल किशोर मंडल, दीपक कुमार झा, निभा कुमारी झा, उमेश शाह, दिनेश कुमार मंडल, गोपाल मंडल सहितक रहल विद्यालय द्वारा जारी विज्ञप्ति में जनाओल गेल अछि। नवनियुक्त अर्थमंत्री वर्षमान पुन 2 अंक के आर्थिक वृद्धि दर हासिल कर अपने पहिल प्राथमिकता देव बतौलनि अछि। निजी क्षेत्र के विश्वास में ल लगानी मैत्री वातावरण बनाब, औद्योगिक क्षेत्र में शांति सुरक्षा कायम कर, युवा स्वरोजगार कार्यक्रम के आरो प्रभावकारी बनाब, बेरोजगारी समस्या के संबोधन होब जका कार्यक्रम लल जात ओ बतौलनि। अगिला सरकार लौने बजट पारित कर के विषय में अर्थमंत्री पुन राजनीतिक सहमति के आधार में बजट पारित कर अपने पहल करब बतौलनि। माओवादी आ संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा बीच नया प्रधानमंत्री के चयन होबऽ सँ आगू भेल 4 बुंदे सहमति में बजट के परिमार्जन करऽ के उल्लेख कयल गेल अछि। अर्थमंत्री पुनः जनता के तत्काल राहत देबऽ के कार्यक्रम तत्काल सार्वजनिक कयल जात बतौलनि। ओ कहलनि, हम पॉपुलिस्ट सँ बेसी पॉपुलर कार्यक्रम आनब, शांति प्रक्रिया के तार्किक निष्कर्ष में पहुंचबैत नया संविधान जारी करऽ के वर्तमान सरकारक पहिल प्राथमिकता रहला सँ एहि के सफल करऽ अपने काज करब अर्थमंत्री पुन बतौलनि। एकीकृत नेकपा माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आब के 3 महीना नेपाली राजनीतिक दल, नेता, बुद्धिजीवी तथा सर्वसाधारण जनता के लेल अग्नि परीक्षा के समय रहल बतौलनि अछि। दल सब एक दोसर ऊपर आरोप प्रत्यारोप केनाई मानसिकता के छोड़िकऽ शांति आ संविधान के लेल एकजुट भऽ कऽ तेसर बेर बढ़ल गेल 3 महीना के संविधान सभा के म्याद व्यर्थ में जा से बचाबऽ पड़त प्रचण्डक जोर छलनि। राजधानी में आयोजित एकटा कार्यक्रम के संबोधित करैत अध्यक्ष प्रचण्ड प्रत्येक पार्टी भीतर विभिन्न विवाद कायमे रहल बतबैत अपन पार्टी भीतर के विवाद के बीच शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाब अपने लायक पड़ल बतौलनि अछि। आब के 3 महीना में नेता सबके गायर गलौज नहि कर आग्रह करैत ओ संक्रमण काल के सफलतापूर्वक निष्कर्ष लगौनाइ सब नेपाली के दायित्व रहल बतौलनि अछि। ओहि कार्यक्रम में नेपाली कांग्रेसक महामंत्री प्रकाश मान सिंह बाबूराम भट्टराई के नेतृत्व में बनल सरकार शांति प्रक्रिया के काम पहिने कर परत बतौलनि अछि। दल सब बीच लड़ाकू समायोजन के मोडालिटी संख्या, मापदण्ड, राहत पैकेज में बारे में समझदारी भेला के बाद मात्रै समायोजन के काज आगा बढ़ला पर नीक हैत महामंत्री सिंह के कथन छलनि। तहिना नेकपा एमाले के उपाध्यक्ष वामदेव गौतम प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई के लेल मात्रै नहि भऽ कऽ समग्र माओवादी के लेल एखनक सरकार अवसर भेल बतौलनि अछि। शांति आ संविधान के सहमति में पहुंचाब देश तथा विदेश सँ दबाव आबि रहला सँ शांति आ संविधान के सहमति में एखनक सरकार पहुंचाब नहि सकल तऽ अन्य सरकार सेहो ई काज कर नहि सकत ओ दावा केलनि। एमाले अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री झलनाथ खनाल शांति आ संविधान निष्कर्ष में पहुंचाबऽ लेल वर्तमान सरकार के पूर्ण रूपेण सहयोग करैत आगू बढ़क आवश्यकता रहल बतौलनि अछि। सरकार में सहभागी नहि रहला के बादो एहि विषय सब के निष्कर्ष में पहुंचाबऽ लेल ओ गंभीर रहल खनाल बतौलनि अछि। राजधानी में एकटा संचार माध्यम सँ बातचीत करैत ओ कहलनि अछि जे पार्टी किछु नेता सब सरकार में जयबा लेल इच्छुक रहलाक बादो सफलता नहि भेटलाक बाद प्रतिपक्ष में रहऽ पड़ल अछि। शांति प्रक्रियाक विषय में सहमति के नजदीक पहुंचला के बाद दल सब बीचक विवाद के कारण निष्कर्ष में नहीं पहुंच सकल हुनक कहब छलनि। पीसीएफ कोटा में दलित बहिष्कृत समुदाय के व्यक्ति सबके समावेश कर परत मांग रखैत आइ सँ जिला शिक्षा कार्यालय महोत्तरी में धरना देल जा रहल अछि। समाज विकास पथ आ जिला जन अदालत मंच महोत्तरी के कोर्डिनेटर रामलखन ठाकुर के नेतृत्व में आइ से अनिश्चितकालीन समय धरि के धरना देल जा रहल हमर सभक महोत्तरी सहकर्मी नागेन्द्र कर्ण जानकारी देलनि अछि। महोत्तरी के सदरमुकाम जलेश्वर के ठेरा चौक से निकलल जुलूस शिक्षा कार्यालय में पहुंचकर धरना पर बैसला के बाद कार्यालय के कामकाज प्रभावित भेल छल। अपना सभक मांग पूरा नहि होबय धरि धरना जारी रहत ठाकुर बतौलनि। नवनियुक्त उप प्रधान एवं परराष्ट्र मंत्री नारायण काजी श्रेष्ठ शांति आ संविधान के केंद्र बिंदु में रहि कऽ परराष्ट्र नीति के आगा बढ़ाबऽ के विश्वास व्यक्त कयलनि अछि। आइ परराष्ट्र मंत्रालय के पदभार ग्रहण कयलाक बाद संचारकर्मी सब संग बातचीत करैत मंत्री श्रेष्ठ शांति प्रक्रिया के तार्किक निष्कर्ष में पहुंचाबऽ आ नया संविधान जारी केनाइ वर्तमान सरकार के प्राथमिकता रहत बतौलनि अछि। मंत्री श्रेष्ठ सार्वभौम सत्ता, अखंडता आ राष्ट्रीय हित के ध्यान में राखि कऽ परराष्ट्र के कार्यक्रम तय कयल जायत बतौलनि अछि। तहिना नवनियुक्त सूचना तथा संचार मंत्री जयप्रकाश प्रसाद गुप्ता संचार मंत्री में नियुक्त भेलाक बादो अपन ध्यान शांति प्रक्रिया के सहमति में पहुंचबैत संविधान के पूर्णता देवक के तरफ केंद्रित रहत बतौलनि अछि। सिंहदरबार स्थित मंत्रालय में आइ पदभार ग्रहण कयलाक बाद पत्रकार सब संग संक्षिप्त बातचीत करैत मंत्री गुप्ता एहन बात बतौलनि अछि। शांति प्रक्रिया सहमति में नहि पहुंचऽ धरि नया संविधान बन नहि सकबाक कहैत ओ शांति आ संविधान पूरा नहि भेला पर वर्तमान गठबंधन के निर्माण के औचित्य नहि रहत प्रश्न कयलनि अछि। तहिना कोनो भी संचार माध्यम में काम करऽ वाला पत्रकार ऊपर विभिन्न राजनीतिक दल आ समूह द्वारा भऽ रहल आक्रमण दुखद बात रहल उल्लेख करैत ओ पूर्ण प्रेस स्वतंत्रता कायम करऽ अपने लागब प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। शान्ति प्रक्रिया आ संविधान निर्माण में सहमति जुटाब प्रधानमन्त्री डाक्टर बाबूराम भट्टराई आ माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल कांग्रेस सभापति सुशील कोइराला संगे विमर्श कयलनि अछि। प्रधानमन्त्री आ माओवादी अध्यक्ष दाहाल महाराजगंज स्थित कोइराला निवास पहुंचल छलथि। करीब 1 घंटा धरि भेल भेट के क्रम में दाहाल सेना समायोजन में विवादित रहल विषय में जल्दी सहमति करैत आगा बढ़ आग्रह केने बताओल गेल अछि। माओवादी अध्यक्ष दाहाल समय कम भेला सँ परामर्श के तीव्र करैत जल्दी सहमति कर आग्रह कयलनि। माओवादी में देखल गेल विवाद के कारण शान्ति प्रक्रिया आगा बढ़ाबय लेल आशंका देखल गेल समय सहमति के लेल अध्यक्ष दाहाल आगा बढ़ल छथि। धनुषा जिला में गैर सरकारी संघ संस्था दर्ता करावक क्रम अधिक देखल गेल अछि। जिला प्रशासन कार्यालय धनुषा के अनुसार साउन मसांत धरि धनुषा में दर्ता कराबऽ वाला संघ संस्था के संख्या 1866 पहुंचल अछि। धनुषा जिला के 101 गावी समेत एखन सरदर 18 टा संघ संस्था रहल बताओल जाइत अछि। विक्रम संवत 2063 साल से सरकार स्थानीय संघ संस्था के विकास निर्माणक काज में प्राथमिकता देलाक बाद संघ संस्था दर्ता कराबक क्रम में वृद्धि भेल अछि। विगत आर्थिक वर्ष में मात्र जिला प्रशासन कार्यालय में 200 से अधिक संस्था दर्ता भेल अछि। वर्ष में 400 से अधिक संघ संस्था दर्ता भेलाक बादो 1/4 संघ संस्था सेहो नवीकरण नहि करा रहल बुझबा में आयल अछि। नियम अनुसार संचालन नहि होबय वाला संघ संस्थाक संपूर्ण चल अचल संपत्ति सरकारक स्वतः अधिकार प्राप्त होबक प्रावधान रहला के बादो कोनो संस्था के संपत्ति सरकार के प्राप्त नहि भऽ रहल देखल गेल अछि। अध्यक्ष प्रचण्ड आ प्रधानमन्त्री बाबूराम भट्टराई लड़ाकू के हथियार राख कंटेनर के चाबी विशेष समिति के बुझाबऽ के निर्णय करऽ में गलती भेल स्वीकार क लेता त पार्टी भीतर देखल गेल विवाद समाप्त भऽ जेतैक एकीकृत नेकपा माओवादीक सचिव सीपी गजुरेल दावा कयलनि अछि। दाहाल पक्ष के पोलिट ब्यूरो सदस्य हरिबोल गजुरेल चाबी प्रकरण में विज्ञप्ति में निकालैत सड़क आंदोलन केने उपाध्यक्ष मोहन वैद्य के कार्रवाई करे के चेतावनी काल्हि देने छलथि। गजुरेल आई रिपोर्टर्स क्लब में संचारकर्मी सब संग बातचीत करैत अपने सब विशेष समिति के बुझौने चाबी फिर्ता लेब आंदोलन नहि केने दावा करैत अपने सब पार्टी के निर्णय विपरीत काम भेल कहैत आंदोलन केने बतौलनि अछि। बुझाओल गेल कंटेनर के चाबी फिर्ता नहि हैत बारे में अपने सब सेहो बुझि रहल मुदा पार्टी के निर्णय विपरीत होबय निर्णय से आगामी दिन में सेहो एहन निर्णय होबय सकबाक भेला से अपने सब आंदोलन केने गजुरेल बतौलनि। सचिव गजुरेल चाबी बुझाबऽ के निर्णय में गलती भेल स्वीकार केला पर अपना सबक समूह सरकार में सहभागी हैत आ पार्टी भीतर के विवाद सेहो समाप्त भऽ जायत दावा केलनि। सशस्त्र वन सुरक्षा शाखा माई स्थान मोहतरी आई भोर 2 काठ तस्कर के गिरफ्तार केलक अछि। सुरक्षा शाखा के जमदार अश्विनी चौधरी के नेतृत्व में गश्ती में गेल टोली आई भोर 2:30 बजे काठ सहित 2 गोटे के काठ तस्कर सबके गौरीबास गाविस वार्ड नंबर 1 से गिरफ्तार केलक अछि। गिरफ्तार होबय में धनुषा जिला तुलसी गाविस 4 के दान बहादुर सुनवार आ दिनेश माझी रहल अछि। गिरफ्तार पड़ल ओकरा सबके सशस्त्र वन सुरक्षा शाखा में राखल गेल जिला वन कार्यालय महोत्तरी जनौलक अछि। पुलिस गश्ती टोली के देखलाक बाद अन्य काठ तस्कर सब भागल सशस्त्र वन सुरक्षा शाखा में स्थान जनौलक अछि। राज्य पुनर्संरचना के प्रारूप तैयार करवा लेल आयोग अथवा विशेषज्ञ सम्मिलित समिति ठीक रहत। एहि विषय में कांग्रेस भीतर विवाद शुरू भेल अछि। केन्द्रीय कार्य समितिक बैसार में उपसभापति रामचंद्र पौडेल आ विमलेन्द्र निधि सहितक नेता सब विशेषज्ञ सम्मिलित समिति पर सहमति करऽ के प्रस्ताव कयलनि अछि। आयोग गठन करवा लेल मधेशवादी दल सब तैयार नहि रहल कहैत आयोग के स्थान पर समिति बनाबऽ के ओ सब प्रस्ताव केने छलथि। मुदा किछु सदस्य सब संवैधानिक व्यवस्था आ पार्टी के आडान सेहो रहला के कारणे आयोग गठन करऽ के आडान से पाछू नहि हटऽ के तर्क केने छलथि। सभापति सुशील कोइराला सेहो विशेषज्ञ टोली बनाबऽ के प्रस्ताव पर सकारात्मक नहि रहल बताओल गेल अछि। संवैधानिक समिति अंतर्गत विवाद समाधान करबा लेल बनाओल गेल उप समिति में आयोग के स्थान पर विशेषज्ञ सम्मिलित समिति बनाबऽ के प्रस्ताव कयल गेल अछि। एहि पर कांग्रेस छोड़ि अन्य दल सब सहमति जना देने अछि। माओवादी लड़ाकूक हथियार राखल गेल कंटेनर के चाभी बुझावक माओवादीक निर्णय सकारात्मक रहल कहैत नेपाली कांग्रेस स्वागत कयलक अछि। वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवाक संयोजकत्व में गठित कांग्रेसक शांति समितिक आइ सम्पन्न बैसार शांति प्रक्रियाक अन्य बाँकी काज सब यथाशीघ्र आगू बढ़ाबय लेल माओवादी सँ आग्रह कयलक अछि। यद्यपि महत्वपूर्ण विषय सब एखनो बाँकी रहला के कारण अधिक आस नहि कयल जा सकैत अछि। समिति के निष्कर्ष छै लड़ाकू के समायोजन आ पुनर्स्थापना सँ पहिने सम्पन्न होबय वाला मापदंड दर्जा निर्धारण संख्या सहितक मुद्दा पर सहमति जुटाबय लेल समितिक जोर देने नेता रामशरण महत जानकारी देलनि। बूढ़ा नीलकंठ स्थित देउवा निवास में सम्पन्न विमर्श में कांग्रेस लड़ाकू के हथियार सँ अलग करैत शांति समझौताक सहमति सबके अक्षरश पालन करबा पर जोर देलक अछि। माओवादी द्वारा द्वंद्व काल में कब्जा कयल गेल निजी तथा सार्वजनिक संपत्ति फिर्ता करब शांति प्रक्रिया के अंग मानय पड़त कांग्रेसक कहब छैक। पाकिस्तानक खुफिया एजेंसी आईएसआई अमेरिकी खुफिया एजेंसी के साथ मिलकर एक संयुक्त ऑपरेशन में चरमपंथी संगठन अलकायदा के 3 वरिष्ठ सदस्य के गिरफ्तार केलक अछि। एहि ऑपरेशन के योजना बनाबऽ सँ लऽ कऽ एहि के कार्यान्वित करऽ में अमेरिकी खुफिया एजेंसी सहयोग केने पाकिस्तानी सेना बतौलक अछि। जानकारी के अनुसार गिरफ्तार भेल में सँ यूनिस अल मोरिसियानी सबसँ वरिष्ठ सदस्य अछि। सेना के अनुसार अलकायदा प्रमुख ओसामा बिन लादेन मोरिसियानी के पश्चिमी देश के आर्थिक से संबंधित सबके निशाना बनाबऽ के जिम्मेवारी देने छल। केंद्रीय अन्वेषण ब्यूरो सीबीआई भारतक दक्षिण राज्य कर्नाटक के पूर्व मंत्री जनार्दन रेड्डी के आइ गिरफ्तार कयलक अछि। संगहि पूर्व मंत्री के खनन कंपनी ओबुलापुरम माइनिंग कॉरपोरेशन के प्रबंध संचालक श्रीनिवास रेड्डी के सेहो गिरफ्तार कयलक अछि। दुनू गोटे के गिरफ्तार मंत्री रेड्डी के बेलाड़ी निवास स्थित स्थान पर छापामारी के बाद भेल अछि। जांच एजेंसी धोखाधड़ी, खनन आ जंगल कानून के उल्लंघन के मुद्दा दुनू गोटे ऊपर दायर कयलक अछि। दुनू गोटे के आइए सीबीआई के विशेष अदालत में पेश कयल गेल अछि। जापानक पश्चिमी आ मध्य में आयल समुद्री तूफान में कम से कम 20 गोटे के मृत्यु भेल अछि त 50 से बेसी गोटे लापता अछि। स्थानीय मीडिया में आबि रहल समाचार अनुसार टालसन नामक ई तूफान अपना संगे पैघ भारी वर्षा आ 108 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार से आन्हरी बतास लऽ कऽ आयल छल आ किछु घंटा में भारी तबाही मचौलक। जापानक मौसम विभाग के अनुसार आब ई तूफान जापान से आगाँ बढ़ि चुकल अछि, मुदा तेज हवा आ वर्षा अखन जारी रहि सकैत अछि। एहि सँ बाढ़ि आ भूस्खलन के खतरा बनल रहत। अब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 33 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। 1.5 महीना में भट्टराई नेतृत्वक सरकार शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचौलक त ई सहमति के सरकार हैत एमाले संसदीय दलक प्रमुख सचेतक आचार्य के कहब। कतेको माओवादी नेता सब सरकारी गाड़ी पर चढ़ि रहल स्वतंत्र सभासद बबन सिंह के आरोप। 3 महीना अग्नि परीक्षा रहल माओवादी अध्यक्ष प्रचण्ड कहब। जनकपुर ढलकेबर सड़क खण्ड में अबेर राति भेल मोटरसाइकिल दुर्घटना में एक गोटे के मृत्यु आ चरमपंथी संगठन अलकायदा के 3 वरिष्ठ सदस्य गिरफ्तार। आज जानकी समाचार एहिठाम सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचार उपस्थित हैब। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी सबकी मन माफी अपन बात ऐसा सुनू, जानकी सबकी मन माफी अपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।